तरफ 90 बरखक बूढ़ी माताके हालत अपने सब देख सकै छी। लगातार अपना बेटाके लेल आवाज दऽ रहल छथिन जे कखन एता, कखन एता हमर बेटा। ई तमाम तरहक वेदना अपने सब देख सकै छी। तऽ दोसर तरफ एहि विधवाके हालत अपने सब देख सकै छी जे आबऽवला जे समय अछि हिनका ऊपर कतेक बड़का पहाड़ टूटि गेल है, एकर अंदाजा अपने सब लगा सकै छी। चारि चारिटा धियापुताके पालन पोषण केनाइ आ संगहि 90 बरखक सासू माँके जिम्मेदारी आब हिनका ऊपर आबि गेलनि हेँ। निश्चित रूपसँ ई बहुत पैघ घटना पहाड़के रूपमे एहि परिवारके ऊपर गिर गेलै। हम एखन दरभंगा बलभद्रपुर नवटोलिया गाममे एलहुँ हेँ। पता नहि एहिठुमका जे व्यवस्था अछि, एहिठुमका जे आपराधिक तत्व अछि, कतेक बेखौफ अछि जे दिनके 3 बजे ओ भीड़ भाड़ावला जगह जे फ्रेंड्स कॉलोनी बेखौफ अपराधी आबि ओहि व्यक्तिसँ कैश लूटि लैए। कैश लूटलाके दरमियानमे ताबड़तोड़ गोली ठोकि दै छनि। पूरा बिहारके लेल हम कहि सकै छी जे ई हृदय विदारक घटना अछि आओर बिहारके जे प्रशासनिक व्यवस्था अछि, जीरो टॉलरेंस अछि, ओहिपर बहुत बड़ा धब्बा अछि, बहुत बड़ा कलंकित करऽवला ई घटना अछि। आउ हम परिवारसँ रूबरू करबै छी। सर, अपनेके परिचय? हमर नाम शम्भुनाथ चौधरी अइ। ओ भातिज हमर छलथि। कोना कोना सर घटना भेलै, कनि बतबियौ कनि डिटेल्समे। हम चूँकि स्टेट बैंकमे छी तऽ हम तऽ रही ड्यूटीमे। हमरा फोन गेल जे एना एना घटना भऽ गेलैए। ओ प्राइवेट कम्पनीमे जे छै से काज करै छलै, जकर काज छलै जे कम्पनीके पाइ लऽ कऽ बैंकमे जमा केनाइ। सब दिनके भाँति काल्हि ओहो इएह काज केलकै। एक बेर ओ पाइ जमा कऽ गेलै, दोसर बेर फेर लऽ कऽ आबि रहल छलै एमेजॉन कम्पनीके। ताहि क्रममे ई घटना, ओहि जगहके नाम सुनिते छी, देखने तऽ नहि छी। फ्रेंड्स कॉलोनी छै। हँ, ओ सैद नगरसँ आगू जे छै से छै। ओहिठाम पाइ छिनैके अथी केलकै। पाइ नहिए, दोसरके पाइ छलै, नहि दै लए तैयार भेलै, सीधा गोली मारि देलकै। एहिमे हमसभ की कहू, अहूँ बजलियै, सारा चीज देखिए रहल छियै जे प्रशासन अपन सीमा विवादके चलते ओहिठाम ओकर कोनो व्यवस्था नहि केलकै। ओहिठामक जे लोकल आदमी रहथि तिनको सभके जे छै से मोबाइलसँ फोटो घिचैसँ फुर्सत नहि रहनि। लेकिन हम तऽ इएह कहब जे जँ कनिको प्रयास कयल जैतै तऽ भऽ सकै छलै ओ बच्चा बचि जैतै, लेकिन केओ आँखिके आंसू अहाँ सबके बता रहल हैत जे बजैत बजैत हिनका आँखिमे आंसू आ पूरा परिवार आइ गमगीन एहि लेल छथि। ओ चलि गेला, लेकिन ओहिठाम मानवता जे समाप्त भऽ गेलै, जे चाहितथि ओतऽके लोक तऽ बचि जेता। हिनकर कहब छनि जे सीमा विवादके लऽ कऽ या कही कि ओतुका लोग जँ सजग रहितथि तऽ ई घटना जे अखन देख रहल छी, शायद ई घटना नहि घटि कऽ ओ व्यक्ति एहि परिवारक बीचमे रहितथि। की कहऽ चाहबनि? की कहू हम तऽ इएह हम तऽ समाजोसँ प्रशासनोसँ कहबै जे जँ होइ नहि, आ जँ होइ तऽ कमसँ कम किछु मानवता राखैके चाही। आओर की कहब हम किछु नहि। की नाम है? कैलाश चौधरी। जी, घटना तऽ बड़ा हृदय विदारक है। समाज अहाँके प्रति काल्हियो खन देखने छलहुँ हेँ, सब गोटे छलाह हन, लेकिन ई घटनाके पीछे की कारण भऽ सकैत अछि? ई सरकारके उदासीनताके चलते भेल हन। प्रशासनके कनिको चिन्ता नहि छल जे एकर जान बचबाक चाही। प्रशासन चाहितै तऽ जान बचि सकै छलै। कोना? सीमा विवादके जे ई हमर सीमा नहि यऽ तऽ ई हमर सीमा नहि अछि, ताहि कारण आधा घण्टा तक ओ बच्चा गोली लगलाके बादो छटपटाइत रहला। छटपटाइत रहला। सीमा विवादके कारण ओ बच्चाके जान चलि गेल। जे ई हमर क्षेत्र नहि अछि तऽ हमर क्षेत्र नहि अछि। की मांग करऽ चाहै छियनि जे आब तऽ चलिए गेला हन? कएटा धिया पुता छनि हुनका? 4 गो धिया पुता छनि, एगो 90 सालके माय छथिन। हँ, माता छथिन। तऽ कमसँ कम एकर देखरेख केनाइ हेबाक चाही, ताहिपर सब ध्यान देथिन। घटना आब भऽ चुकल छै, आब सरकार तऽ जे छै से जे कम्पनसेशन करै छथिन वएह टा कऽ सकैए। अहाँ सबके की ग्रीवांस अछि ओ तऽ बता सकै छियै। सरकार की करत, सरकार तऽ दारूके उगाहीमे लागल छै, तऽ हमरा जे मदद करता ताहिमे हमरासँ तऽ हुनका किछु भेटतनि नहि, तेँ हम सरकारसँ कोन कोनो अपेक्षा नहि अइ। हुनका तऽ फोक जी। हुनका तऽ एके गो ड्यूटी चाही जे के दारू पियैके ओकरा पकड़ू, ओकरा लेल पुलिस व्यवस्था ताम झामके साथ जाइ छै। हँ, आ बाँकी के मरैया नहि मरैया ताहिसँ हुनका कोन मतलब छै, ओहिसँ हुनका कोनो मतलब नहि छै। ओहिके लेल तऽ बाँकी टीम बनबै छै जे। बाबा से कुछ जानकारी ली। की नाम बाबा? विष्णुदेव चौधरी नाम। की कहऽ चाहबै जे कारण हृदयसँ सब आदमी कानि रहल अछि, सबक हृदय जे छै से कानि रहल अछि जे बच्चा गेला हन, ओहि बच्चाके लऽ कऽ जे छै से सबके अखनो धरि जे छै से लगै छथि जे ओ एतहिए छथि, मुदा जे कोनो व्यवस्था छै एहि व्यवस्थामे जँ कोनो कमी छै तऽ ओ बता सकै छी जे ओहि व्यवस्था यदि दुरुस्त कयल जाय तऽ ई बच्चा बचि सकै छलाह हन। व्यवस्थामे तऽ उएह नहि भेल, उएह कहला नहि जे सीमाके कारण आ तुरन्त जे ओकरा आनितियै तऽ जेना भेलै ओहिठुमसँ आनि कऽ हॉस्पिटल दैतियै तऽ जान बचैके सम्भावना छलै हन। हमहूँसभ छलहुँ उएहमे लागल जे केना, लेकिन जाइते मातर देखलहुँ तब तकमे ओहिठुम पुलिस लऽ गेलखिन, तब तक ओहिठुम मानि लिअ जे ओकर हुनका प्राण नहि छलनि शरीरमे हुनका। ई सीमा विवाद लऽ कऽ जे छै से केना पता चलल है? सीमा विवाद लऽ कऽ ओहिठुमका आदमी सब कहलक जे एना एना को दुनू पुलिस कहलकै। कते देर तक ओ बच्चा ओहिठाम छटपटाइत रहलै? आ 1 घंटा तक कमसँ ओ ओहिठाम छटपटेलै हन अपना भरि, केओ देखैवला नहि ओकरा छलै हन। व्यूअर्स, अपने सब देख सकै छी जे दू तरीकाके मानवता एहिठाम गायब भऽ गेलै। एक तऽ प्रशासनके जे व्यवस्था अछि, जँ एहन क्रिटिकल घटना घटैए जे घटनाके कारण प्रशासन ई तय करऽ लागे जे किनको मौत भऽ रहल अछि, किनको जिंदगी आओर मौतके बीचमे ओ व्यक्ति झूलि रहल छथि, तखन की सीमा विवादक जे छै से चर्चा हेबाक चाही या प्रशासनिक व्यवस्था ई सोचऽके लेल समय बिता देबाक चाही जे हमरा सीमामे नहि अछि या हमरा सीमा हुनका सीमामे छनि। दोसर बात, जे घटना जे जगह पर ई घटना घटल है ओ भीड़ भाड़ावला जगह अछि। घटना घटलाके बाद बहुते रास लोग ओहिठाम जमा भऽ गेला, लेकिन आइ काल्हि सोशल मीडियाके जे युग अछि जाहिमे फोटो घिचनाइ, हुनकासँ वीडियो बनेनाइ, तऽ सबसँ पहिने अपने सब एहि घटनासँ सीख लिअ जे एहिठाम जे घटना घटल है, 1 घंटा जे बच्चा छटपटाइत ओहि सड़क पर ओहि हाईवे पर रहल है, जँ समयसँ पहिने हुनका हॉस्पिटल पहुँचा देल गेल रहैत तऽ निश्चित रूपसँ बाजि सकै छलाह हन। आ हिनका सबके अन्दरमे इएह बातके बड़ा कोन छनि जे आखिर प्रशासन सीमा विवादके लऽ कऽ किएक एते देर केलनि। सङ्गे जे व्यक्ति सब ओहिठाम देख रहल छलथि ओ व्यक्ति सब किएक नहि हुनका लेल व्यवस्था केलनि ताकि हुनकर इलाज समयसँ पहिने भऽ जेतै, निश्चित रूपसँ बचि सकै छलाह हन। ई तमाम बातक कौंद एहि परिवारके अखन हम अहाँके देखा रहल छी। की कहऽ चाहबै से, की मांग छनि, की ग्रीवांस छनि परिवारके? हमरा बाल बच्चा छै 4 गो, आब सरकार जे करतै हुनका हमसभ अपन की कहब, सरकारके आब जे व्यवस्था छै से देखतै। हुनकर फाइनेंस कंपनी छै, सरकार छै, ओकरा सबके तऽ आब कोइ आशा रहलै नहि कोनो, जे एक एगो आदमी इएह छलैए, 4 गो धियापुता छै, माताराम छै वृद्ध, सब माथा पर ओकरा पड़ि गेलै, कपार पर हालत तोरा सबके गड़बड़ हेबे करतै आब परिस्थिति। भगवान सरकार जे करथिन अच्छा बेहतर। तऽ अपने सब देखलहुँ जे परिवारक कोन स्थिति अछि। हम ओहि परिवारक स्थितिके हुनका सबसँ बात कऽ कऽ रूबरू नहि करबा सकै छी, कारण ओहिठाम एहन स्थितिए अछि जतऽ कि एकटा बूढ़ी माँ जिनकर उम्र 90 वर्षसँ ज्यादा छनि, हुनकर जे स्थिति देख रहल छी जे लगातार हमर बेटा कतऽ अछि, हमर बेटाके लऽ कऽ अयलहुँ हेँ, ई तमाम तरहक जे प्रश्न केलक तऽ हमरा हिम्मत नहि भेल जे हुनका लग कैमरा भिड़बियनि या हुनका से पुछियनि। तऽ अपने सब समझि सकै छी जे जाहि परिवारमे एकटा वृद्ध माता जिनकर उम्र 90 वर्ष छनि आ हुनका आगेमे एकटा बेटाके गेनाइ कतेक बड़का कष्ट होइत हेतनि, ई अहाँ सब समझि सकै छी। ओहि वेदनाके अहाँ सब समझि सकै छी जे ओहि माताके वेदना कते भऽ रहल छनि जे एकटा बेटाके बच्चा सब पालैत पोसैत पैघ करै छथि, आ तहन जे हुनका सामनेसँ ओहि बच्चाके गेनाइ, ओहि माँके कतेक कष्ट भऽ रहल छनि। सङ्गहि अहाँके बता दी जे 4 4टा धियापुता छनि आ ओहि बच्चाके उम्र लगभग 14-15 वर्षसँ 16 वर्ष, 17, 18 वर्ष, 10 वर्ष एहि तरीकाके उम्र छनि। तऽ अहाँ सब समझि सकै छी जे एहि उम्रमे ओहि बच्चाके पिताके कतेक जरूरी होइ छनि, कतेक जिम्मेदारी ओहि पिताके ऊपरमे रहै छनि या ओहि धियापुताके जे आवश्यकता रहैए कतेक रहैत अछि, ई बात अपने सब समझि सकै छी। आब आगाँ हुनकर जे जिम्मेदारीके जे खर्चा अछि, ई खर्चा कतऽसँ हेतै, कतऽसँ जुटायल जेतै, ई तमाम तरहक जिम्मेदारी एकटा आब एहि घरक जे अखन ओहि विधवा छथिन हुनका ऊपर आबि गेलनि हेँ। तऽ निश्चित रूपसँ समाज आ सङ्गहि प्रशासन अपने सुनि रहल छी तऽ एहि परिवारके निश्चित रूपसँ एहि तरीकासँ मजबूत कऽ दियौन ताकि ओहि 4टा धियापुताके आ ओहि बूढ़ी माताके आबऽवला समय नीकसँ कटि सकैत अछि।